चौकी में जे उड़ीस फैल गेल है गरम पानी कऽ के एहिमे कनिका एहिमे सरफ धऽ दै छियै आ तब चौकी के धो के अथी कऽ देबै ओहिमे गरम गरम पानी जे देबै अपने सब उड़ीस जे है से मरि जेतै। कछुआ कतऽ गेलै? कहलियै एक रति अङ्गनामे पानि छीट देतै, बाहरेमे ओरियेतै। तत धूल उड़ियाइ छै जे किछु कहै। आइए दीदी हम पानी गरम करके पूरा अथी गर्दा गर्दा अथी कऽ देलियै से धऽ के। कछुआ कतऽ मरि गेलियै? किया नहि एलै कहाँ मरै छी जरै छी। एक तऽ ई बुढ़िया हरदम जमा के एतै बैसेने रहैया, सोहाय नहि यऽ हमरा। आइए दीदी। हाँ। कहलकै कि जे गरम पानी में सरफ धऽ के धोइला चौकी के उजर रहै छै भरि दिन जे मानवा जे है आके चौकी पर से एना मोटुरी खत खत करै मनसा छै के देहो में फड़ल हेतै। ओहि ला पूरा पूरी देखै नहि छियै, एना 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 हरदम करिते रहै। कहलकै कि माय जे पानी गरम कऽ के धो देबे ला चौकी के। आ फरमाइश झाड़त सासुर में रहैया, फरमाइश झाड़ैत रहैया जे हम ई खायब ओ खायब एना करब। हमरा तऽ मन करैत रहे कि परवा लेखन गर्दन मसूरि दै छी कथी करू बुढ़िया के रौद चढ़ि गेलैया अथी पर बुझलियै। हम बाहर का जाइ छी जे अहाँ जाउ चौकी अथी कऽ लिअ। देखा देखा कते धुआं धुकुर केने छै अंगना में देखा। हिनका रखै छी गैस भरा के लाबला तऽ लाबै छथिन। गैस भरा के तोहर दुनू के बाप दऽ गेला पैसा जे भरा के दऽ दिया। आँ हमरे बाबू अबै छै थरिया उधार के खाय ला कि अहाँ खाय छियै? तब अहाँ भी खाय छै के तोहर बाप के बेटी खाय छै ना, भऽ गेलै बात खत्म छै। बाप के बेटी, बाप के बेटी बियाह कऽ देलकै ससुरा में रहला, सास ससुर कमा के खेतै घर वाला कि हमर बापे अहाँ ई कथी के करै छै तू? ई अथी सरफ है के पानी गरम करै छियै खट अहाँ ने कहले छलै जखन का सरफ है? हाँ। ई सरफ है? तऽ कथी है? हे भगवान, आँख मेरा ताउनी पका लेलको है। ई सरफ है, नमक छलै है। देखी गे बुझा का धुआं धुकर केने छै का। आइए माय तऽ उज्जर उज्जर लगलै तऽ हम तऽ कहलियै उजरका सरफ है। बुझी आँख नहि छै तोरा, पिछाड़ी भऽ गेल हँ आँख। देखिए अब तऽ हम नहि देखलियै हाय अहाँ के डर से तऽ हम हाली हाली के चक्कर में सरफ के जगह नीम के धऽ देलियै। अरे हमरा कहाँ गेलै? ओहि चौकी पर हो सुतल कि कहाँ अहाँ के दमाद लार प्यार से जब पोसि के रखने छियै चौकी अटै नहि रहैया। छै काम केना काज के दुश्मन अनाज के। हाँ, तऽ वएह। काम धंधा तऽ ओकरा सुझाय नहि छै, कोढ़ी फूटल छै ओकरा कमाइ में बुझलियै ना, हियां पर एते बैठल छै। ओकरा घर से केना ने भागबै छै तू सब? है तू सब छ सरोजनी तऽ तू सब ने कहबो, हम कथी कहबै ओकरा? आ गरमे पानी उझील देबे जाइ छी देह पर। आ कहलकै छल मुर्गा बनाबै ला। तऽ देखी देखी मुँह तऽ खाली मुर्गे खाय वाला। ये की कहलखिन बनबै ला? हाँ। की कहलखिन? ककरा ला? नहि हमर से जे कमाइया ओ खायत की कहै छै आलू के झोर आ ओकरा हम दै छियै मुर्गा बना के। हमरा कहने छलै जे भौजी के कहबै माय जे मुर्गा बना के रख। हां पेट में वज्र खसा देबै। मुर्गा के हगल बना के धऽ देबै जे खतै। ओकरा मुर्गा बना के दै छी खाय ला हम। तऽ सुतल जे छै से दूरा पर छै सुतल। हां। तऽ सुतल छै तऽ खाना बनल छै तऽ दऽ अहाँ खा लेतै। बुझलह ने? जे घर में सब खाइ जेतै से खेतै, हमरा नहि होतै औकात जे हमर से कमायत आ हम लुटेने घूरब। खाना कथी बनले है? आलू के सब्जी आ रोटी पकले। तऽ वएह खाना दऽ अहाँ, जे बनतै सएह ने खेतै। हाँ तऽ हमरा बुते नहि हैत, या छोटकी अहाँ दऽ आबियौ, हमरा नहि। घमाइ होइ छै फरमाइशी उ करत उ केना दुन तमसायल रहै छै, आलू परोड़ के सब्जी नहि खाइ है कन। हे तमसायल रहतै ने तऽ देखो खाइ तऽ परोड़ के सब्जी कतऽ से देबै? 70 रुपया किलो परोड़ छै, परोड़ खुआबै छियै। आलू के झोर बनल छै, जाके दऽ आइए आबियौ। माय तऽ गोस्साइत ना तब हम नहि जायब कहियो खाय ला लेके, अहाँ कहै छी तऽ हम जाइ छी लेके। हाँ, दऽ आबू। हाँ, आ दऽ जब आबू। गोस्सेतै ना तऽ आइ ओकरा निकालो तो घर से। आ सुनथिन ना तमे नीमक धऽ देली तकरा की करियै आब? आ उ तऽ अपना बाबू के पियाबै ला राखलो ना से नहि होत। आइए माय अहाँ के बीपी लो हो जाइए, गरम गरम पानी पीबै तऽ ठीक रहतै, इहे नीमक वाला पी लियौ ना। ए पगला ने के गेलै मौगिया बुझाया का हमरा बीपी लो। या जाओ ना मनसा के देखियौ ग ना टटीबा चौकी तोड़ैया। कि हमरा ठीक बीपी है, हम हाई जाइ भऽ छियै जाइ छै। घर। बुझी। आ चलो। चलिए ना देखियौ ना की। हां जे होतै अपन देख ले। या जीजा या या जीजा। No, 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 no. ई तऽ बुझा भैंसा खाइ छै केना दर्द करऽ लगलै। की भेल यौ? और रोटी दे छियै जीजा आके। ना नहि केना उठेलक आके। ऐ की काज की काज सुते दिया ना ये सुतहु ला नहि दै छी अहाँ सब। देख तऽ कथी सुते दियौ, नाश्ता कऽ लिअ ना। आ मुर्गा बनि गेलै ला। कथी सब लए के एलियै भाउजी? लाउ ला कहने छलियै माय के कि मुर्गा बनवा देबै, राइते कहने छलियै। लाउ मुर्गा हाँ खाली ले दे पीस है। ला लेग पीस दिया ना, उहे हमरा पसंदे है। ला ला ए भौजी हमरो दिया ना खाय ले। जा ई कोन लेग पीस है ये? इहे ले दे पीस है। ऐ अहाँके कहली छल मुर्गा बनवा के बेल। ए मुर्गा के बुट्टी है, ऐ मुर्गा के बुट्टी है। सच सच नहीं बात, मुर्गा कहलिए तऽ मुर्गा बने के चाही। हम सब खैली आलू के सब्जी, अहाँ के मुर्गा दियौ खाली बना के मछली उल्टा उल्टा के। रोज रोज खाली आलू खाओ तऽ कथी कमा के धऽ गेलै अहाँ हियाँ? ऐ नहीं हम कमे छी, हमर ससुराल है तऽ हम नहीं खाओ, कमा के यहाँ कमाओ के खाओ। बाप रे बाप, बुझाइ छै एकर कुटुमैता में ससुराल कथी करे आवे, खाइए पिए ला ना आवे है, आ से खाइ पिए में अहाँ सब कमी करै छियै। एक दिन के मेहमान मेहमान होइ छै, जे 10 दिन रहै छै खटिया डटैले उ मेहमान नहि होइ छै। किया ने मेहमान होय, जिंदगी भर हमरा एते रहे के तऽ हमरा नूने रोटी देबै? मुर्गा लाउगन बना के हम नहीं ए खाना। कुटुम खा लिअ ना किलो को खाना चाय। लऽ के जो। ए जीजा खाना लऽ के हटा। खा लू ना। अरे की कहलियै करबै ना खाना दिक्कत लऽ के सिक्कत हटा। होता। है कथी मुर्गा दिक्कत बना छै? के कथी लऽ के दिक्कत छै? एकरा खेतै तऽ ई खा, कोना तऽ नहि खाय लए अरे नहीं मिलतै। खाएंगे, खाना ले जाइए। कहाँ ले जाबै? अरे कह रहे ना खाना ले जाइए। नहीं ले जाइ छै हम खाना, खाम तऽ नहीं खाब, नहीं खाएंगे खाम आलू तऽ का इहो नहीं मिलत। आलू का झोर नहीं खाएंगे। कथी? ले बाप देने आओ मुर्गा खाय ले। ए सार पैसा मुर्गा भेज देने आओ तमीज नहीं बाप है। मुर्गा। खाएंगे साला ऐसा झापा, ले जाओ इसको। ए सार जीजा ओते उइरो न बनो, ले जाओ इसको, कह रहे ना खाओ पकड़िए, नून रोटी देंगे तो खाना पकड़िए, ले पड़ेगा। जाइए। साउस को भेजिए, साउस को भेजिए। हमारा साउस कहाँ गई? भुटिया साउस कहाँ है? अहाँ के बोले के तमीज नहीं है, भुटिया सास कहबै? बुलाइए उनको, हम बोले थे कि नहीं। ए सार सार जीजा ना मारे। ए सार, ए, ए, सार ज्यादा बोले। ए जबान सम्हारि के बाजू। ए, हमरा ज्यादा सास के अलग अलग नहीं भुटिया बाजू, नहि कहि करै छी। सकै छी। ओकरे ए? पर आबै छियै तऽ नून चाटै ला। ए कथी ला नहीं चाहते चप्पा आपका तो बाप का चपटा नहीं चाटता है, था। आपका दादा का चाटता है। साला तू बाजेगा लबला। ए सार तोरा मैं भुटिया कभी रे, तोरा तो मैं भुटिया का हां ज्यादा बजेगा रे, ससुराल है भाई हमारा। लोग खेला करी। ससुराल है तऽ ए एक साला। दिन ला ससुराल। हाँ। अरे मार के हम खराब कर देंगे, मार के साला हम मार देंगे। हैं? हैं? बेइज्जती करवाते हैं आप, बेइज्जती करवाते हैं। खाना में जब हम बोले थे कि हमको मुर्गा चाहिए तो मुर्गा काहे नहीं आप दिए? हाँ। आलू का तरकारी काहे आप बनवा के दिए? आ दियम छियै। अरे बाप नहीं कमाता, हमारा ससुर कमाता है ना। ससुर तोरे दुआरे कमाइ छौ रे टट्टीबा। ससुर के बाल हट्टीबा। बच्चा नहीं छै। क्या किसका ससुर है? आपका ससुर है? नहि तोरे टा छियौ। खाना नहीं खाएंगे आलू का। तऽ नहि खो जो नहीं। नहि खा। लेग पीस दही लेग पीस No, खाइते। no, no, बाप रे, खाएंगे चाहे हाँ। कुछ खाएंगे, खाना खाएंगे। बाप जिंदगी मार के नहीं देखने रहा मुरी सब्जी पकड़ के क्या घसीट देंगे। अहाँ चुप बा। मुरी पकड़ के घसीट हाँ। देंगे तुमको। क्या अहाँ बात अपने फरियातै कि एका दुलरवा दामाद के की करतै? यह बुढ़िया सब मन बने ने का यह हमर ना मन बने ने। लौता दामाद है। एकलौता दामाद छौ तऽ तोरा पियाइएगा बैस कऽ पियाइएगा ना आराम से। सब हमको अथी एक दिन जे पाहुन अबै छै ने तऽ ओकरा एक दिन का अथी होइ छै, सत्कार होइ छै। माय जानो को माय के दामाद है तऽ हम सब नहीं कुछो बोलबै। एकलौता छै तऽ एकरा जमीन जथा सब लिख दै छियै। लिख दही अगर ई घरारी लिख दही, घरारी लिख घरारी दही। हमारे नाम से कर दीजिए। हाँ। इसको ले जाइए और मुर्गा बनवा के लेके आइए, मुर्गा लेके आइए। खाना है तो खाओ, नहीं तो जाओ दूरा पर से। कहाँ जाएंगे? खा के जाएंगे, कहीं भी जाएंगे तो खा के दूरा पे जाना है। जाना के पैसा नहीं कमा के खाएंगे, रखने। ले जाइए करे ना ले जाने के लिए। अरे खाइते थे, खाइते नहीं थे, चल छोड़ दे अपने भूखल मर ले गया। जा, ले सर हम नहीं हाँ खाएंगे। बाप चलो। कमा के देने ऐसे। राखू एतऽ। हाँ यौ राखू एतऽ। आओ जेरा संस्कार सिखा भौजी दीजिए, संस्कार सिखाइए इसको। संस्कार हमरा दियो संस्कार नहीं है। पुलिस फरा देलक पूरा बिछाना में। अरे पुलिस फरा देलक। अरे रहने दीजिए ना, नहीं नहाएंगे तो उड़ी से ना फरेगा, रहने दीजिए नहीं अभी। नहीं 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 दीदी हाँ? आ एकरा नहीं जाय पर सुतेला देबी हम। एतऽ राखू, ए। रौद लगाओ, रौद देख लगाओ। लीजिए साहब जी, बहुत अति कर रहे हैं आप, बहुत बेइज्जती कर रहे हैं। ना मजाक कथी? मजाक मजाक सच्चा के कहै छै। नहीं रहे देबै हियाँ तऽ नहीं रहे देबै। हम खाब आलू के सब्जी, खा देबै मुर्गा के फीस। है ज्यादा आप लब लब बाजिएगा। है, क्या जब कर रहे हैं? जब जब बात है, क्या आप लोग समझते हैं? क्या समझते हैं पर पाउन का आप लोग सुनाइएगा। पर पाहुन तोरा पर तोहर पर पर पाहुन जागू निकारी। पर पाउन कैसे बेइज्जती करता है? अरे काहे खाने पीने के लिए ससुराल आता है? खाएब लोग तऽ खाओ, अथी आ करने नहि के तऽ लिए अपना आते हैं। एहिठाम जाओ। गिनवा बाप रहे का हैं गोड़ खाएब, बाप गिनवा का रहे गोड़ हैं। हाँ, गांव घर का लोग सब सुनेगा तो क्या कहेगा कि खाने के लिए गाँव घर गिना का रहा लोग अहाँके थूक दैया, हमरा सबके सब कहैया, ओहिके ये घरे जमाई अहाँके बना के ननदो बैठा सब दिन एतै रहैया। अरे उसका क्या जाता है, उसका बाप का खाते हैं, हम अपना ससुर का खाते हैं जो ना। ना अपने बाप का खा के ना। हाँ, काहे हम अपना बाप का ससुर के खाएंगे? खाइ छी तऽ जेहा मिल है सेहा खाउ ना तऽ। अरे तो आलू का तरकारी हाँ, कितना दिन हमरा खाएंगे? एतबे औकात है, हमरा आलुए का औकात है। हम रोज रोज कहाँ से अरे मीट इसमें मछली कम से कम हमरा हरा जे सब्जी औकात रह से ने अहाँके देबै। हमरा औकात है आलू के तरकारी खाइके, अहाँके खाली हमरा मुर्गा देबै, अरे कम मछली से देबै, कम इसमें अंडा हरा देबै तऽ सब्जी कहाँ तो से मंगवा देब? लीजिए। हाँ दियौ घरारी बेच के। हाँ, की कहिए? अहाँके कहै छी हाँ जे अखन आलू परवल के सब्जी छै खा लिअ आ राति में मुर्गा बना देबै। रोज रोज जब मीट मछली खेबै तऽ पैसा कहाँ से ओते आनबै, बुझलियै ना? मुर्गा बनवा देबै। हाँ बनवा देबै। आँय? अच्छा ठीक है। के आँय? की खिचा बुद्धि केली गे my? कथी फुसुर फुसुर अहाँ तऽ माथा पर चढ़ा के रखले छियै? कथी फुसुर फुसुर कहलियै कि खेत लिख देबै? कथी कहलियै? कुछो नहि लिख देबै, खाना पहिले खा लेबै। सब चस्की बुढ़िया देने छै। अभी देखो आगे सब दैयो चस्की खा लेबो। बुढ़िया देने छै। खा दी ना, खेतै, हाँ। खेतै। मुँह नहीं धुलिए हन। तऽ सब दिन जेना लगै छै मुँहे धोइया टाट सुन ना, एते लड़का हाथी मुँहे नहि धोलकै, ई तऽ केना मनुष्य ई छै, खा मनुष्य। हमर गप सुनत एको रति लाज धाक नहि होइ छनि जे गाँव समाज सब थूक फेकै छनि जे जमे ओकर एतै रहै छै। अरे दीदी, जमिया सुनू, छै, कथी की कहै छी? करबै, सुनिया खेतै ने। तऽ। कथी कहै छी? है, थेतर काहे ई कहते हैं बुढ़िया बेसी बेटी दामाद के माथा पर छै। बुढ़िया के दासा करबै तब बेटी दामाद के यहाँ से भगतै, ओना नहीं भगाए आ वाली। बड़ दुलार छै ने तऽ लऽ कऽ जाउ तऽ एकरो। एम्हर, एम्हर। अहाँ नहि बुझबै बात ये, अहाँ नहि बुझबै। फुसलहुँ अपन यहाँ के कहलियै खा लिअ, रातिमे मुर्गा बना देब तऽ खा लेतै केना तऽ, बुझलियै? हाँ, मुर्गा मुर्गा कहते कहते फेर रात में रोटी आ तरकारी रातिमे बना फेर दे। ए नून मिरचाइ देबै। की भऽ जेतै पहिले खा लिअ। हाँ, खा लो खा लो। खा लिअ जीजा। जे बात अहाँ सब कहि दै छियै ओ बात से मुँह करैल जाइ छियै। हैया माँ, राति में हम दू गो अहाँके- टंगरी रहे है ना अथी मुर्गा के, चार गो टंगरी वाला खाना चारि कटवा दे। आ लेग पीस मंगावा देबै। हाँ, खा लिअ ने, रातिमे बनतै खा। मुर्गा तऽ कहियो कहियो बनाइयो लै छै, खसिये देबै। अ बकरा बकरा। हँ को नहीं कहै छी, उ नीक चुत्तर फल जे कहै छी कथी दुनी? है उज्जर चुत्तर उज्जर फल वाला मंगवा कथी देबै। कहै है कन? अंडा। अंडा भेल। हाँ, तऽ उहे एकरा ला के देबै। अरे हे बाबा। ओ बहुते अथी चलि गेलै, एकरा हटा के उहे चुतरे फल बनवा दियौ ने तऽ है रात में सस्ता बना देतै। सुविस्ता में बनि जायत। रातिमे बनतै एखन खेबै किया? अभी मारि कऽ हम बना देब। है, अहाँ ज्यादा लव लव बाजब, लव लव बाजब। देख ले जब बुढ़िया की कहै छै। अहाँके तखन से नहि कुछ कहने गुरु से से पूछै अरे छियै। हाँ, ना की ए, लगा खा जीजा, अभी खा ले दे रात में बाहर दे तो चुत्तर फल। लगा दे, हट, क्या लगा हट। दू चार तो क्या लगा दे? है? क्या इन्नी से लगाइए, किन्नी से लगाइए था क्या? ए, इसको समझा लीजिए, समझा लीजिए मोटकी कथी मौगी समझा को, लीजिए? मोटकी मौगी सरवज को मजाक करै छै। ऐसे मजाक करेगा, खाना दे के बेइज्जती करवा रहे हैं। एगो ने दोस्त छियै, हैं? एहि दुआरे मजाक। आलू खाली खाली खाए, आलू खाए। तकिया लगा दे छै 20 पर। हिनका पुलिस पानि सब चले फैल गेलै जे हमरा पानी एहिमे गरम कऽ के धरि दे तऽ हमर पतन पड़ैया कथी में से। ले जाइए, नहीं खाएंगे। अरे नहीं खाएंगे, ले जाइए। खा आइ लिअ जदि ना। खेबै तहन तऽ एतऽ रहू आ नहीं तऽ विदा हो। आलू का तरकारी नहीं खाएंगे। नहीं खाएंगे तो भैया हम आपको नहीं रखेंगे। काहे नहीं रखिए? आपका नहीं दादा रखेंगे। कहा है? हाँ, कुत्ता कहा है? हाँ, बच्चा का छिपा का ए, हमारा भी दादा है, हमारा भी बहू का है। ए, पूछिए तब बुढ़िया से। पूछी ना ए, बुढ़िया सास से। माँ, हमारा बहू का है कि नहीं ये घर? बाप के जाइया छै तैया ना, आब तऽ कुमार मे रहै छै, बियाह भऽ आ तो उसका हक नहीं दीजिएगा, बेचलखिन बियाह में। हाँ तऽ वएह ने कहै उसका हक नहीं दीजिएगा, हक डेढ़ हिस्सा बीघा नहीं खेत दीजिएगा। रहबे कले, ओकर हिस्सा 10 कट्ठा बिकाइए गेलै। हाँ तऽ बेच तो उसका हक हिस्सा दीजिए, उसका भी घर घरारी होगा ना, ये जो बनवाए हैं। हाँ ठीके कहै छी। हाँ हाँ। देख लीजिए, ये सबको ठीक नहीं करता है। ए साला, तू ठीक नहीं ए करता है। सार जीजा, ठीक ए कहै सास छी। माँ, हम हरगिज नहीं रहेंगे, खाना नहीं खाएंगे आप। ये लोग को मन चढ़ा खाना रखा नहीं है, खाता जो मन चढ़ा रखे हैं आप लोग, हमरा घर से मन पे चढ़ रहा मन है। का चढ़ा। हाँ हाँ, जा रहे हैं, हाँ जा रहे हैं, लात के भूत हाथ छाने मारने वाला है। हाँ जा रहे हैं। अरे जहाँ इज्जत नहीं वहाँ जाना नहीं, साला जो पछता नहीं वो खाना नहीं, नहीं खाएंगे। रे बढ़िया। जा रहे हैं, खाइए आप लोग। ए मसास माँ, नहीं आएंगे हम। अरे आप लोग लव लव करते हैं। जा रहे हैं, मान लीजिए, मारिए, खाइए, हम नहीं खाएंगे। ए समझा रहे हैं आप लोगों को, समझा रहे हैं, देख लीजिएगा बहुत बड़ा बेटा है। हाँ जो बा- आइएगा हमारा बेटा का छठियार में आइएगा, अरे नहीं लेबो। तब हम बताएंगे तुम पहले लोगों अपने को। खा लेता। आइएगा हमारा एकर बेटा का बेटा के मुंडन छठियार में। में भूजा लगा दे। हाँ, लौंडा बजा के नाच देबो तोरा सबके। आइए गाछ खस दो तोरा, जो एतऽ से। छमिया मंगा लिया, छमिया। बुझियौ तऽ छमिया मंगा लेबो। लोग सब अथी करते बेचते। ए, जो सार जो ना घर जो। ए समझा लीजिए इसको। कथी समझा? तो मंगा लेना। मोबाइल हमारा दीजिए, बहू को हम फोन हाँ। करते हैं अब मीटिंग बैठवाएंगे बोला। यहाँ पे। जरा। मीटिंग बैठवाएंगे। जे बस में मनिका। हाँ। बुलाइए बाप दादा को, बुलाइए। हाँ। बाप रे। बाप रे, काल माइया भागब। बाप रे, माथा हमरा सबके। आ सुनू ना, कथी कहै छी? कथी? आलू के सब्जी खिया करे का का जे रे करती। देखो तऽ केना आइ बाहर भला खसुआ। रुक जाती, ई नहीं जाती निभनमा। तो आज रुकबे करती गई, कोनो भक्ति के थोड़े। हिनका नहि ने दुख तकलीफ भेलै? हमरा कथी के भेल? भेल चलि ए गेल। भन्ने भाई गेला। आ ठीके के लिए भाऊजी भन्ने मार के भागे लिए, ठीके है ये। चले चल। चल। चलू अपना सब। बेइज्जती केना होइ छै? काल भागल, काल भागल।